नमस्कार। मिथिला सांस्कृतिक यात्रामे एखन हमसब अहिल्या स्थानसँ निकलि कऽ एखन हमरा सब ब्रह्मपुरमे छी आओर एहिठाम गौतम कुण्ड अर्थात ई गौतम कुण्ड छै जकरा विषयमे अपने सब सुनैत हैब आओर गौतम ऋषि महर्षि गौतमके जे छै से कुण्ड छनि आओर एकटा महात्मा जी एकरा साफ सफाइमे लागल छथि। एम्हर किशोरी शरण जी एखन हमरा सङ्गे छथि। महात्मा जी कने एम्हर एहि साइडमे आबी आओर गौतम कुण्ड अर्थात गौतम गौतम कुण्ड जे छै, गौतम कुण्डके विषयमे अपनेसँ किछु जानऽ चाहब। एक तरह से ई तपोभूमि छथिन गौतम ऋषिके जी। यहाँ पर 14 वर्ष तक तपस्या केलखिन हँ 88,000 ब्रह्म ऋषि जी। आओर ई जे कुण्ड छै ने, ई हवन कुण्ड छै जी। एहिमे पाताल गंगाके नामसँ ई प्रसिद्ध छथिन। पाताल गंगाके नामसँ जी। अच्छा, इहे छै। आओर अभी वर्तमानमे जे एकर रूप रङ्ग बदलि गेलैए जी जी, जेना जेना विकसित भेलै। ई मेन जे छै, मेन इहे छै, ई कुण्ड छै जी, इहे कुण्ड छै, मेन छै यहाँ। आओर एकरा बाद जे ई सब जे हमरा सब देख रहल छी, ई सब की सब छै? प्राचीन समयमे ई नदी बहि रहल छलै जब। अच्छा अच्छा, कोन कोन नदी छलै? ई दूधमती गंगा से प्रसिद्ध छै जे जनकपुर से चलल छल जी। आओर इधर आके ओकर रख रख रखाव, मतलब कि एहि स्थानके लेल ओ वहाँ से खोदि कऽ निकालि कऽ कयल गेल छै। अच्छा, नदी के उम्हर डाइवर्ट हँ, कऽ देल गेल छलै। पहिले इहे बहि रहल छलै जी। बहुत सुन्दर। ओहिके बाद नीतीश कुमार एलखिन 2013मे तऽ ओ हुनके माध्यमसँ ई सब भेल छै। मतलब मुख्यमंत्री ओहिठाम आयल छलाह? जी जी, 2013मे आयल छलनि। तऽ एकटा महात्मा जी छै साफ सफाइमे लागल छथि। महात्मा जी, अपनेके शुभ नाम की भेलै? पराशर शरण। अच्छा, पराशर शरण जी। तऽ एहि जगहके जे ऐतिहासिक जे प्रमाण छै, जे ऐतिहासिक जे जुड़ाव छै, एकरा विषयमे हम किछु जानऽ चाहब अपनेसँ। ऐतिहासिक ई छै जे गौतम ऋषि जे छलखिन हेँ से बहुत पैघ तपस्वी छलखिन हेँ आओर एहिठाम एकरा बहुत साल तक दुर्भिक्ष पड़लै, अकाल। 12 साल तक घास वृक्ष घास पात तक सुखा गेल छलै। अपना तपोबलके द्वारा जे हवन कुण्ड सब यज्ञके द्वारा जल प्रकट केलखिन हेँ आ ओ जलसँ ई क्षेत्र प्लावित हुअ लगलै। तखन 88,000 ब्रह्म ऋषिके परिवार एहिठाम वास केलकै, जकर सबटा अहाँके गौतम ऋषि ओकर पालन पोषण करै छलखिन हेँ। तऽ ओ ई सिद्ध स्थल छै, परम सिद्ध स्थल छै जी। एहिके जलके किछु प्रमाण हेतै सेहो हम प्रमाण एकेटा चीज बता रहल छी कि हम फरीदाबादमे रहै छलियै, ओहिठाम हमर अपन मन्दिर छलै। ई चिन्ह देख रहल छियै? जी जी, हम चाहबनि राजीव जी के कनि, राजीव जी एम्हर आबथि। हँ, ई देख लियौ, ई चिन्ह देख रहल छियै? Last year 97 2017के दिसम्बरमे हम आयल छी एहिठाम। ई एतेक टा घाव छलै एहिठाम एकटा, एहिठाम एकटा। Without any medicine, without any treatment, जलके स्नानसँ ई एकदम शान्त भऽ गेल पूरा। मतलब ओ जे जी। एतेक टाके एतेक ढेपा टा छै। छलैए। एकटा नहि छलैए, तीन टा छलै एक सङ्गे। हम फरीद बेसिकली हम फरीदाबादसँ बिलोंग करै छियै। ओना छियै जन्म जन्म मूल रूप से कतऽ अपने? जन्म क्षेत्र तऽ एहिठाम झंझारपुरसँ आगू अछि। कोन गाँव? गारा टोल। अच्छा, गारा टोल के छियै। जी, मुदा सेटल कऽ गेल छियै फरीदाबादमे। पूरा परिवार ओहिठाम फरीदाबादमे रहै। अच्छा अच्छा, आओर अपने जे छै से आब 2017 से एहिठाम रहऽ लगलियै? जी, पहिने 2008ओमे छलियै, फेर 2010मे गेलियै, फेर 12मे एलियै, फेर 12मे गेलियै तऽ 2017के लास्टमे एलियै, मने दिसम्बरमे, दिसम्बर 27 दिसम्बरके एलियै 2017के। तकर बादसँ एहिठाम छी। तऽ एहिमे ई जे जल छै, ई जल अहिना रहै छै सब दिन या जल कमो होइ छै? देखियौ जे ई फ्लड इफेक्टेड एरिया छियै। जहन फ्लड एलै, बरसात भेलै, तऽ ई भरि जाइ छै, फुल भऽ जाइ छै, ओतऽ तक चलि जाइ छै ऊपर, मने ओवरफ्लो भऽ जाइ छै। अकॉर्डिंगली जहन जेना जेना अहाँके मौसम गरम होइ छै, कम वर्षा भेल, तऽ सुखायल चलि गेल। ओकर बाद एकरा एखन तक तऽ नहि भरल गेलै, मगर बादमे कोशिश करबै जे एकरा फेर भरल जाय। अच्छा, मतलब अहाँ जहियासँ छी तहियासँ कहियो ई पूरा सुखेलै या कुण्ड? ई 2000 सुखायल जाइ छै, सुखाइ नहि छै कुण्ड ई कहियो। अच्छा। एकरा जेना आब अन्दरमे जेना पत्ता देखै छियै, ओ सड़ि गेलै, तऽ एकरा पम्पिंग सेटसँ पानिके निकालि कऽ पाँचो कुण्डके जगायल जाइ छै। अच्छा, अंदर में 5टा कुंड छै? जी, एखन 7टा कुण्ड छलै पहिने, मगर किछु नाम हेतै? नहि। नहि, अच्छा, ठीक। छै, दू 7टा कुण्ड छलै, 2टा लुप्त भऽ गेलै फ्लडके कारण। 5टा कुण्ड एखन छै, एकटा एहिठाम छै। एकटा एहि बीचमे छै आ 3टा ओहि कॉर्नर पर छै। तऽ ई सब जलसँ अपने आप निकलै छै, अपने आप भरि जाइ छै। निश्चित रूपसँ जे छै से गौतम ऋषिके जे छै से तपोभूमि छनि आओर निश्चित रूपसँ जे छै से ई सिद्धस्थल छै, एहिमे कोनो शक नहि। एहिठाम एकटा भव्य मन्दिर छै, हमरा सब मन्दिर दिस सेहो चली आओर हम चाहब जे पंडित जी महात्मा जी अपनो जँ चली हमरा सङ्गे मन्दिर। ठीक छै, महात्मा जी कहि रहल छथि जे हुनका जी हम जरूर जरूर जी हम चाहब जे कनि अपने माथ ठोकि कऽ आशीर्वाद सेहो दऽ दियै। जय जय। चलू हम हुनको हुनको तक जेबनि जी। चली आब हमरा सब मन्दिर दिस, देखिए मन्दिर की केना, तकरा बाद फेर आओर हमसब बातचीत करब। आब हमरा सब मन्दिरके दिस जे छै से प्रवेश करै छी, चलै छी। बड़ा भव्य मन्दिर आ बाहरसँ देखना जा रहल छै पूरा संगमरमरके ई सीढ़ी। चूँकि कहबे केलनि हेँ महात्मा जी जे चूँकि फ्लड इफेक्टेड बाढ़िसँ बाढ़ि क्षेत्रमे अबै छै दूधमती नदीके बीचमे ई, आओर तकरा बाद मन्दिरके ऊँचाइ बहुत ऊँचाइ पर ई मन्दिर आओर बड़ा भव्य एहिठाम राम सीता लक्ष्मण, बड़ा भव्य एहिठाम भगवानके प्रतिमा और संगमे बगलमे शंख, बहुत रास शालिग्रामके एहिठाम प्रतिमा सेहो छनि। बड़ा पवित्रतम स्थानमे से एक बुझना जा रहल अछि, देखना जा रहल अछि। बजरंगबली जे मिथिलाक भागिन छथि सेहो एहिठाम विराजमान छथि। हम पंडित जी एहि मन्दिरके विषयमे सेहो किछु जानऽ चाहब। ई मन्दिर जे छै प्राचीन जे छलैए तऽ ओकरा जीर्ण शीर्ण भऽ गेल रहनि। आब 2018मे हिनकर प्राण, हँ हँ जी। ई प्रतिमा सब कतऽ से मंगायल गेलै? ई जयपुर से। जयपुर से। आ पुरान पहिलेके जे छथिन ओ साइडमे, ओ सब बगलमे। हँ, यहाँके ओ ओहिमे छथिन राम जानकी जी आ हनुमान जी आ नरसिंह भगवान। अच्छा, नरसिंह महाराज सेहो छथिन। जी जी, मेन यहाँके नरसिंहे बाबा छथिन। अच्छा, नरसिंह बाबा। हाँ हाँ, गद्दी हुनके हैं। अच्छा, तऽ ई बाबा नरसिंहके गद्दी छनि आओर बाबासँ तऽ हमर जुड़ाव कारण जे छै से ई बाबाके गद्दी छनि, बाबा नरसिंहके भगवानके सिंहासन छनि आओर जी जी बाबा नरसिंहके छनि। आओर बाबा नरसिंह कमसँ कम हमरा गाँवके जे छै से प्रथम पुरुष छथि, तऽ तैँ कनेक हमरा विशेष जे छै से हिनकासँ जुड़ाव अइ विष्णु मात्रसँ। आओर जानकी जी, जानकी तऽ हमरा सभक सिया धिया छथि, जनक लली छथि। एकटा आओर पंडित जी छथि, हम अपनेहोसँ जे छै से किछु जानऽ चाहब। पंडित जी, अपनेके शुभ नाम की भेलै? हमर तऽ भूसारी बाबा। अच्छा, भूसारी बाबा। एहि जगहके विषयमे, गौतम कुण्डके विषयमे सेहो हम किछु अपनेसँ जानकारी चाहब आओर गौतम कुण्डके सङ्गे सङ्गे हम किछु अहिल्या स्थानके बारेमे अगर सेहो अपने अगर कही, सेहो हम अपनेसँ जानकारी चाहब। गौतम कुण्ड ई सतयुगमे जे अकाल पड़ल जी, तऽ अकाल पड़लै तऽ 88,000 ब्रह्म ऋषि अंजल बिना बौरा गेलखिन जी। तऽ यहाँ एलखिन तब गौतम ऋषि कुशके बाण बना कऽ चलेलखिन, ओहिसँ ई 7 गो कुण्डके निर्माण भेल। आ एहिपर वहाँ तपस्या केलखिन सब कोइ, तकरा बाद अपना अपना जगह सिधारि देलखिन सब। गौतम ऋषि यहीं तपस्या, ई तपोभूमि है, यहाँ पर तपस्या करे रहथिन गौतम ऋषि। अहिल्या स्थानमे हुनकर घर रहनि, अहिल्या रहै रहथिन वहाँ। आ जब श्राप बस भऽ गेलखिन तब कंटिन्यू हियाँ रहऽ लगलखिन। गौतम गौतम जी जी। आओर एहिठाम ई जे जगह छै, की सरकारी किछु मदद भेट रहल छै जगहके? सरकारी मदद किछु नहि भेटै है, किछु नहि भेटै। वएह वएह बना देलकै कि वएह चारू बगलसँ जे अथी देखै छी। अच्छा, छहर देवाली जे दऽ देलखिन ओ से, ओकरा अलावे कोनो आओर किछु नहि। ई सब जनता जनार्दन से बनलै कऽ, सब कोइ चन्दा देलखिन कऽ, इलाकाके पूरा आदमी सब ओहिसँ निर्माण भेल है। तऽ कुल मिला कऽ हमरा सभक जे सांस्कृतिक यात्रा अइ, एहि यात्रामे एकटा चीज जे हमरा सबके बड़ा गम्भीर समस्याके रूपमे देखायल है, ओ इएह अइ जे जतऽ हमरा सब गेलहुँ हेँ ओहि तमाम जगह पर एकटा चीज जे सामने निकलि कऽ एलैए ओ इएह छै जे सरकारी उपेक्षा कतहु ने कतहु एहि तमाम चीजके, तमाम धरोहरके, जे मिथिलाके जे इतिहास छै जकरा गौरवान्वित करै छै, तकरा जे वैश्विक स्तरपर एकटा पर्यटनके बहुत बड़का केन्द्र बनि सकै छै, ओकरा कतहु ने कतहु नीचाँ जेना दबायल जा रहल छै। एकटा गम्भीर विषय छै जाहिपर जतेक ओकरा लेल जतेक प्रशासन जिम्मेदार छै, ताहिसँ कनेकबो हमरा सब जे आम मैथिल छी, जे एहिठुनका आम निवासी छी, ओहिसँ कनेकबो हमरा सब जे छै से कम जिम्मेदार ओहि चीजके लेल नहि छियै। कारण अन्तमे ई जगह हमरा सबके अइ, ई सम्पदा हमरा सबके अइ, ई धरोहर हमरा सबके अइ। अगर एकर संरक्षण अगर एकर हमसब नहि करबै तऽ आखिर के करतै? ई एकटा गम्भीर विषय, एकटा गम्भीर प्रश्न हमरा सबके स्वयंसँ सेहो पुछबाक चाही। महर्षि गौतमके ई कुटी छनि आओर की पंडित जी एहिठाम तपस्या करै छलखिन हेँ या ई हुनकर जे तपोभूमि, तऽ एकटा ई एहिठाम महर्षि गौतमके अलगसँ एहिठाम एकटा प्रतिमा हिनकर स्थापित कयल गेलनि हेँ आओर बहुत सुन्दर। तऽ हिनको 2018मे, हँ, सङ्गे सङ्गे जे तमाम जे प्राण प्रतिष्ठा जी 27 अप्रैल 2018 कऽ हिनकर सबके प्राण प्रतिष्ठा दऽ कऽ एहिठाम पुनर्स्थापित कयल गेलनि हेँ आओर बड़ा भव्य प्रतिमा गौतम ऋषिके अपने सब देख सकै छी। एखन एहिठाम किछु श्रद्धालु सब सेहो आयल छथि, हिनको सबसँ हम किछु जानकारी चाहबै। कतऽ भेलै अपने घर? हमर घर भेलै जनकपुर धाम। अच्छा, जनकपुरसँ एलियै अपने। पहिल बेर एलियै कि एहिसँ पूर्वो अपने आयल छलियै? पूर्वो आयल छियै। केहन लगैए एहि जगह पर? ई बहुत रमणीय जगह छै, बहुत सुन्दर जगह छै। गौतम जीके स्थान छै, ताहि लऽ कऽ बहुत धार्मिक स्थल छै। ओहि दर्शन करऽके तऽ हिन्दू धर्मके तऽ स्वाभाविके छै, ताहि लऽ कऽ एलियै। एहिठामसँ जनकपुर कते दूर हेतै? एहिसँ जनकपुर लगभग लगभग 80-82 किलोमीटर जी। तऽ फेर आइ अखने अहाँ सब वापिस चलि जेबै या फेर रुकबै अपने सब? हमर ससुराल छै कमतौल। अच्छा अच्छा ओहि कमतौलसँ यहाँ एलियै जी। तऽ आओर किछु लोकसभ छथि। अपनेके शुभ नाम की भेलै? नारायण झा। नारायण जी, की पहिल बेर अपने एलहुँ हेँ एहिठाम? हमर गाँव इएह छै, नरौछ गाँव छै हमर गाँव छै इएह। तऽ अहाँके गाँवमे ई स्थान छै, केहन लगैए अहाँके? अरे, सब जगह लोक जानै छै ने कि नरौछमे छै। आधा कनिक ब्रह्मपुरमे आबि जाइ छै, कनिक नरौछमे आबि जाइ छै। तऽ छै तऽ हमरा गाँवके बादे तऽ सब जगह नीक लागै छै कहऽमे कि चल हमरा गाँवमे गौतम कुण्ड, कनि दूर पर अहिल्या स्थान सेहो छै। ओना अपना मिथिलामे जे छै से सबसँ ज्यादा धार्मिक स्थल छै, बाहरसँ ज्यादा तऽ छैहे। ई छै जे सरकारके वजहसँ ज्यादा वैल्यू नहि भेट पाबै छै एहिठमन। ओना किछु चीजके कमी नहि छै, लेकिन जनता कतेक करतै? सरकार ओकरा हटाकऽ मतलब अथी कए दै छै, ताहिके वजहसँ विकसित नहि भऽ पबै छै। ई युवाके आवाज छै जकरा अपने सब सुनि सकै छी जे सबसँ बेसी तीर्थ स्थल अपने अपना मिथिलामे छै, मुदा सरकारी उपेक्षाके कारण एकर संवर्धन सहीसँ नहि भऽ पबै छै। हमरा सब हरिद्वार जाइ छी, हमरा सब देवभूमि कहै छै हरिद्वारके। हमसब हालहि हरिद्वारसँ एलहुँ हँ, बहुत रास चीज कऽ कऽ अपने सबके देखेबो केलहुँ। मुदा जखन हम ब्रजमे जाइ छी तऽ ओहोठाम 84 कोसी परिक्रमा होइ छै, पञ्चकोशीय परिक्रमा होइ छै। ओ तमाम चीज मिथिलामे व्याप्त छै, कारण मिथिला सेहो 84 कोसी परिक्रमा छै, पञ्चकोशीय परिक्रमा सेहो ओहिठाम छै। मुदा हमरा सब मिथिलाके पञ्चकोशी या फेर 84 कोसी परिक्रमाके हमरा सबके स्मरण नहि रहैए। हमसब ब्रजमे जाकऽ ओ चीज करै छी, हमसब वृन्दावनमे, मथुरामे जाकऽ ओ सब चीज करै छी। कतहु ने कतहु एहि उपेक्षाके लेल हमरा सब स्वयं सेहो जिम्मेदार छी। आओर किछु महिला सब छथि, हुनको सबसँ जे छै से हम कोशिश करब जे हुनको सबसँ बातचीत करियनि। कतऽ अपने घर कतऽ भेलै? कमतौल। कमतौलसँ अहाँ एलहुँ हेँ, तऽ तहन तऽ अहाँके लगेमे अइ, तऽ बराबर अहाँ अबैत हैब एहिठाम? जी ने, बराबर ने। हम सब यहाँ न रहै छियै। अच्छा, कतऽ रहै छियै अपने? पटना। पटना रहै छी। ई फर्स्ट बार आ रहल छी। मतलब अहाँ कमतौलके छी आओर पहिल बेर आबि रहल छी, तऽ बड़ा ठीक छै। तऽ ससुराल छै तऽ बढ़िआँ बात छै, लेकिन कमतौल अहाँके 6-7 किलोमीटर बगलमे आओर ताहिके बाद अहाँके घरमे एते बड़का स्थान अइ। खैर चलू, केहन लागल आबि कऽ? बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत। तऽ एहि जगह पर आओर की की बढ़िआँ हेबाक चाही? सरकारसँ की अपेक्षा करबै अहाँसँ? रोड बहुत खराब है यहाँ के। हाँ हाँ, ऐसे तऽ मतलब हम फर्स्ट बार रह रहल छी, तब हम ज्यादा कुछ न कह सकै छी ई बारेमे। की अहूँ पहिले बेर एलहुँ हेँ? नहि, हमसब तऽ कितना बेर, माने शादी सवार नहि भेल रहै तऽ कितना बेर हमसब आयल छी। एहन रोड तऽ नहि छलैया। हमसब तऽ माने एकदम कच्ची रोड छलैया भूत। एखनो तऽ खराबे छै। है, तैयो ओहिसँ कनिका हमरा सबके बैचमे जे रहै ने तऽ एहिसँ बहुत खराब रहै। मतलब लगैए अहाँ ताहिके बाद बहुत दिन पर एलहुँ हेँ। हँ, तकर बाद शादी भऽ गेलै, ओकर बाद प्रथम बेर एलियै यऽ। शादी भऽ गेलै ताहिके बाद प्रथम बेर एलियै। अहूँ पहिले बेर एलहुँ हेँ? हँ, पहिले बेर। एहि जगह सरकार से की चाहबै मतलब एहि जगह के विकास करे के लेल की कहऽ चाहबै सरकार से? सबसे पहिला तऽ तीर्थ स्थलमे रोडे जरूरी छै रास्ता रहतै तभिए दर्शनार्थी सब एबै रास्ता रहतै तखने दर्शनार्थी सब एतै अहूँ अहूँ पहिले बेर एलहुँ हेँ नहि हमरा मोटा मोटी 20 22 पर एलियै हम फोर्समे छी अच्छा अच्छा हमरा मौका मिलै नहि छलै ताहि लऽ कऽ नहि अबै छलियै अभी फैमिली छथि बहिन है पुतहु सब है कतऽ कतऽ आर्मीमे छी अपने नहि हम बी एस एफ मे छी अच्छा बी एस एफ मे कतऽ पोस्टेड छी अपने? अभी हम छत्तीसगढ़मे छी छत्तीसगढ़मे छी छत्तीसगढ़ कतऽ छत्तीसगढ़मे छी पखानझो तऽ देखै छियै जे एहिठाम बड़ा बढ़िआँ एकटा देशके सपूत सेहो भेट गेला है रामललाके दरबारमे तऽ सरकारसँ की चाहबै जे एहन तरहक जे अपन सबके जे विरासत अइ जे मिथिलाके जाहिसँ गौरवान्वित भऽ सकै छै मिथिला तऽ ताहि जगहपर कतहु ने कतहु उपेक्षा व्याप्त छै तऽ चूँकि की कहऽ चाहबै अहाँ हम तऽ इहे कहै चाहबै सरकारसँ जे कि सरकार जो है इसमें पहला नंबर तो रोड और दूसरा नंबर बिजली ये दो चीज़ मिलेगा उसके बाद ही ये जगह डेवलप हो सकता है नहीं तो वैसे ही मुश्किल लग रहा है। तऽ बिजलीके जे समस्या छै बिजली तऽ प्रायः बिहारमे भरपूर भेट रहल छै ई तऽ एहि सरकारके क्रेडिट देबाक चाही लेकिन जगहके जे उपेक्षा छै ई सरकारपर प्रश्न चिन्ह सेहो ठाढ़ करै छै जे क्रेडिट सरकारके जेबाक चाही ओकरा क्रेडिट देबामे कोनो गुरेज नहि हेबाक चाही लेकिन जे उपेक्षा छै ओ निश्चित रूपसँ उपेक्षा छै इहो कहबामे जे छै कोनो अतिशयोक्ति जे छै से नहि हेबाक चाही। महन जी छथि आओर महन जी किछु अस्वस्थ छथि एहि स्थानके विषयमे किछु अपनेसँ जानकारी चाहब जे किछु जे महर्षि गौतमके जे तपोभूमि रहलनि हेँ ताहिके विषयमे अपने किछु जानकारी देल जाय। गौतमस्य नरश्रेष्ठम पूर्वासीत महात्मनः आश्रमः दिव्य शङ्कासः सुरेरपीषु पूज्यता प्रभावश्च प्रयागम च नैमिषम पुष्कराणि च गंगातीर्थम कुरुक्षेत्रम श्री क्षेत्र गौतम आश्रम ततो गौतम तीर्थस्य सर्वपाप विशोधनम गौतमस्य नरश्रेष्ठ पूर्वमासीत महात्मना आश्रम दिव्या शंकास सुरेरपी सुपूज्यता। यही महर्षि गौतम का आश्रम है, भूमि है, उनका तपोस्थली है, ये भूमि उनकी है। तऽ ई जे जगह छै एहि जगह पर की सरकारी कोनो मदद भेट रहल छै? नहीं, अभी नहीं कुछ भेट रहा। किछु नहि भेट नहीं। तऽ ई जगह ट्रस्टो मे नहि एलै एखन तक? नहीं एलै। न्यास न्यास बोर्ड मे छै ई जगह। फेर ई जे विकास जे भऽ रहल छै से केना भऽ रहल छै? मांग चांग के। मांग चांग के। हाँ हाँ, सरकार के ओर से कोई फंड नहीं है मिलल। मुख्यमंत्री सेहो आयल छलाह है 2016 हाँ, आयल छलाह है तो रोड रोड जे बनले है से मुख्यमंत्री के अति अनुदान केला से। अनुदान से। जी। और की अपेक्षा करबै अपने सरकार से, की अपेक्षा करऽ चाहै छी, की कहऽ चाहबै जे यहाँ का विकास होय, अच्छा होय, आरो की यही चाहबै कि आरो की। कारण हमरा सब दिल्ली से सिर्फ इएह दुआरे एलहुँ हेँ जे सांस्कृतिक जे मिथिलाके जे सांस्कृतिक विरासत सब छै जी तकरा सबके संरक्षित करबाक लेल जे विलुप्त भेल जा रहल छै ओकरा पर केओ ध्यान नहि दै छै जी। तऽ हमसब मिथिला सांस्कृतिक यात्रामे छी। एहि यात्रामे गौतम अहल्या स्थानके बहुत पैघ महत्व छै जी। आ ई एना जे उपेक्षित भेल जा रहल छै जी एकरा विषयमे की किछु दर्द तऽ होइत हेतै? हाँ, होही होबे करै छै जी। जे बुझनुक छथि हुनका लेल तऽ काफी दर्द है, लेकिन जकरा समझ ही नहीं है न। अब लोग कतई यदि दिवा सूर्य सखी में दूषणम, उल्लू के यदि दिन में न दिखाई पड़े तो सूर्य के कोन दुख है? बिल्कुल। ओकरा प्रकाश में सारा जीवा जंतु सब प्रकाशित होइ छै, से बात है। तो हम लोग के दुर्भाग्य है जे इसको विकास में नहीं लिया जा रहा है, देख रेख ठीक ढंग से नहीं होता है, यही सब है कि ठीक छै। तऽ ई कतहु ने कतहु एकटा बहुत बड़का प्रश्न चिन्ह हम बेर बेर एकटा चीज कहि रहल छी और हर जगह पर गेलाके बाद एकटा चीज निकलि कऽ आबि रहल अइ। हालाँकि किछु जगह छै जतऽ पण्डावला गप छै, जेना कुशेश्वरमे कहलहुँ हेँ तऽ ओहिठाम एकटा अलग तरहक बात छै, मुदा चाहे अहिल्या स्थान होइ, गौतम कुण्ड होइ या एहन एहन तरहक गिरिजा स्थान, एहन एहन जे जगह छै एहि जगहपर एकटा अजीब तरहक जे छै से अलौकिक एकटा शक्ति हमरा भेटैए, बहुत शान्तिप्रिय जगह छै। एहि सब जगहके आखिर सरकार किए नहि एकरा पर ध्यान दै छै? हालाँकि किछु जगहके रामायण जेना गिरिजा स्थानके रामायण सर्किटमे लेलकैए, अहिल्या स्थानके रामायण सर्किटमे लेलकै, इहो जगह रामायण सर्किटमे हेबाक चाही छलैए, अगर नहि छै तऽ इहो पर सरकारके ध्यान देबाक चाही आओर एकर जे समुचित विकास छै ओ विकासके दिस अग्रसरित होइत एकरो जे छै से ओहि सूचीमे रखैत एकर समुचित विकास करबाक चाही। रामायण रामायण सूची रामायण सर्किटमे छै। अच्छा तऽ जी एखन एलैए। हाँ, तऽ ई एकटा बहुत बड़का चीज जे महात्मा जी सब कहला है जे रामायण सर्किटमे अहिल्या स्थान तऽ छैहे, तऽ गौतम कुण्डके सेहो ऐड केलैए, तऽ ऐड अगर कयल गेलैए, एकरा जोड़ल गेलैए तऽ ई बहुत बड़का बढ़िआँ बात छै और एकर समुचित विकास होइ जे अवधसँ लऽ कऽ जनकपुर धरि जे एकटा सर्किटके निर्माण भऽ रहल छै सांस्कृतिक सर्किटके, तऽ अगर एकर निर्माण हेतै जकर बहुत बड़का श्रेय जे छै से नरेन्द्र मोदी के जेतनि, योगी आदित्यनाथके जेतनि, जे सब या फेर संस्कृति मंत्रालयके या फेर बिहार सरकारके जे भागीदारी हेतै हुनको ओ चीज ओ जेबे करतनि। लेकिन ततेक काल तक जतेक काल तक नहि भेलैए ततेक काल तक तऽ कतहु ने कतहु ई जगह उपेक्षित छै। एहिमे एहि कहबामे जे छै से कोनो अतिशयोक्ति नहि छै। सहयोगी मदन झा, धीरेन्द्र झा, राजीव चौधरीके सङ्ग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब आओर अगिला फेर कोनो स्थलमे हमरा सब जाकऽ ओहि स्थलके जे कमी या ओकर जे जे कोनो त्रुटि छै प्रशासनिक स्तरपर या न्यास बोर्डके स्तरपर या फेर ओहिठाम जाहि तरहक सुधार भऽ सकै छै से अपने लोकनिक लेल लऽ कऽ आयब। ता धरिके लेल एखन गौतम कुण्डसँ हमरा सब अपने लोकनिसँ विदा लै छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।